छियै? कथी कहै छी कहू ने। चलि एलियै? हाँ, चलि। एगो गीत सुना दू। सुनाउ ने। आँख में कजरा, ठोर में लाली, कानक दुनू बालिए, जन पागल करे, जन घायल करे, मुस्कान अहाँ के रानिए। खाली आँख में कजरा, ठोर में लाली, कानक दुनू बालिए। चुप साला तो, खाली मुँहे से बड़ाई करल होय हो, ओना तऽ खर्च बर्च कुछ करल तऽ होय नहि हो, आ जेबी में तऽ फुटी कौड़ी नहि हेतो। आ शॉपिंगे के लागि अहाँ टेंशन लै छियै? हाँ, शॉपिंग कर। कते ढोआ चाही से कहू। कते? हाँ, कते के ले? 5,000 से? हाँ, दू ना। तो ई सब छोड़ू, हजार पाँच, ई खुला मुला है कथी ला? लू एटीएम, आ ई एटीएम सुनू ना। हाँ, बाजू। एहि एटीएम लऽ कऽ अहाँ किछु भी करि सकै छी। 50,000 मन करत 50,000 छोड़ा सकै छी, 1 लाख छोड़ा सकै छी, जते मन तते छोड़ा सकै छी। Don't worry guys. Bye bye, जाइ छी हम। बाय बाय, बाय बाय सोना। Bye bye. Love you. Bye bye, love you. अरे, हम अपना जान के लेल तऽ हम बाबूके सम्पत्ति कथी, हम अपन जान तक लुटा देबै। अच्छा, सम्पत्ति तऽ पचगुनाइए भऽ रहल है। बुझाइए हमरा सम्पत्ति आब बहुत सम्पत्ति वाला हम बेटा हमर तरक्की कर रहल है। अरे तोरी क्या सर, ई तऽ चप्पलो टूटि गेली कतऽ ने। आ छोटा 10,000 वाला सर के जूते किनबै, कोन पाइ के टेंशन? आँ? दारू पी लेलियै, आराम से ब्रिंच पर बैठ के पैसा के देते हैं? अरे, पैसे ला हाथे भुकरे छी। अरे, पैसा के के पूछे ई दुनिया में? त जाय मुंह से दारू पी लिया ना तो ओहे मुंह से पैसा दे दियो। अरे राम धन के कोन कमी, पैसा ला भूखे छी? हाँ, तो लाओ ना पैसा। आ सुनू ना। हाँ। ओना अपना माय के कहती ना तो हमरा जे छीन लेत। हैं? रूपचन माय से बात। हम माय के कहले कहबै, दारू पिए ले देलियै हम तो हम लेब पैसा कि नहीं? कोनो बात नहीं, अहाँ बड़ सुंदर छी, ओना नहीं बाजू ढाँटि कऽ। ई लिअ, 1, 2, 3, 4,000 रुपया। ओते ढौआ कैले देलियै? हमरे एते ढौआ नहीं हेतै। देखियौ, अब अनदिना में हम कखन तो अहाँके दरवाजा पर आयब आ हर घड़ी अहाँ एना चिचियाब, धोआ लाओ, धोआ लाओ, ई हमरा मन नहीं पड़े। अब हम गरीब नहीं रह गेली के अमीर भऽ गेलियै। हाँ हाँ। बड़का भाई दारू बाप। पीला के बाद ना केहनो गरीब आदमी धनी के ओकरा नजर आबैत रहै छै। जाओ। पैसा से नहीं बुझाय अहाँके अमीर हम। हाँ, बुझाइ छी, जाओ जाओ। Okay, bye. गे माय गे, दारू जे पी लै छै तऽ बुझै छै हम ताजमहल पर बैसल छी चढ़बा सब। तोरी के, आइ गर्लफ्रेंड तऽ पूरा गरमा गेल है। पैसा तैसा तऽ सब दऽ देलियै, एटीएम दऽ देलियै, तब कथी ला एकरा गरम मुला है? ए, प्यार मोहब्बत कोनो करे के बाकी होते। चलि एलियै? हाँ, चलि एलियै। अखन तो खिसियाले बुझाइ छी, कथी भेल कहू ने। हमरा पर विश्वास है अहाँके? तऽ अहाँ पर केला नहि विश्वास है हमरा? तऽ हम केना बुझू कि अहाँ पर विश्वास है हमरा? की चाहै छी अहाँ? हम की चाहै छी? हाँ। अहाँके जते सम्पत्ति आर है ओ हमरा नाम कऽ दू। तोरी के। हाँ, हम कुछो नहि बुझै छी। सुनू ना, अहाँ हमर दुल्हनिया बनब तऽ पूरा सम्पत्ति हम अहीं के नाम कऽ देब कि हम अपन नाम राखि कऽ करब? नहीं। की? नहीं नहीं, दुल्हन तऽ बाद में बनबो करब, पहिले हमरा नाम कऽ दो, ओहिके बाद। ए, ओही के लेल अहाँ एते हमरा पर गुस्सायल छलियै? हाँ। तऽ एते छोटका बात लए एते जोर से गुस्सेतै, हमरा बुझायल कि जेना लाठी फराठी लऽ कऽ आबै छी अहाँ। हाँ, नहीं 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 नहीं, तऽ नाम कऽ देबै। कैला नहि, चलू ने देवान जी का, कल आइए नाम कऽ देब अहाँके हम। आइ केला? अभिये चलू ना। अभिये चलू ने, कोन बात है, चलू। कतऽ रहै भरि दिन, कतऽ नहि रहै छोड़ा के कोनो हम यै। आँय। देखू ने भैया, फोन करने छल, बुझलियै? अबै लए कहलक? नहि, माय बड बीमार छै। कथी? माय बड बीमार छै आ कहलकै कि से बाहर लऽ जेबै, तऽ की कहै छै, कहलकै कि से 5 लाख रुपया दै लए, खर्चा होतै ने। कहलकै जे खर्चा हेतै हेतै, नहि हेतै तऽ फेरो दऽ देबो। 5 लाख रुपया हमरा, हम कतऽ से देब? कि लेबै गार्जियन से? कथी भेलै? बेटा रे, कहलियौ कि से देखी ने, नानी बीमार पड़ि गेल छौ, बुझलियै? मामा फोन करने छलो, कहलकै 5 लाख रुपया दै लए। ए, तो उतने बात ला तोरा टेंशन हो गया? आ एकरा से तू कैला पूछे छै ई बात सब? हम छी घर के गार्जियन, हमरा से पूछ। एको रुपया के काम पर हमरा पूछ ना। देखी कते अपना पे काबिल बुझे, ठीक है, कर न जे करी से। तू समझे छी बाबूजी का हम सोच में पड़े वाला आदमी बुझाई छियो? गे you गेलिए, you एली हम 5 लाख रुपया लऽ कऽ। ठीक है बेटा, जो जो जो। देखलियै हमर बेटा कते होशियार छै? बड होशियार है। 5 लाख रुपया you निकाल के देलकै। अहाँके तऽ 5 लाख रुपया बुड़िए जाइए। हे भगवान, तऽ हमरा हेबे नहि, हम देबै कतऽ से? जेकरा है से देत ने। भऽ गेलै, हमर बेटा दऽ देतै ने। हाँ, बेटा तऽ वकील के गोदाम खोलने है। ए, सुनू ना, जल्दी निकलू ना। एकर चाइले बड़ खराब है, सब दिन एनाहिते लेट करैत रहे है। निकलू ना जल्दी, बड़ जरूरी काम है। आका दिमाग है गोतिक रे है। सुनू ना। कहियो कहू। कनि एनहर आउ ना। के बात तक तक कुछ नहीं रही है। कहलिए कथी, 5 लाख रुपया लतऽ। 5 लाख रुपया? हाँ, 5 लाख रुपया। हमरा नानी के कथी ने कथी भऽ गेली गा। तो अहाँ के नानी के कुछ भऽ गेल तऽ हम कथी करू? 5 लाख रुपया हम कतऽ? 5 लाख रुपया आँय? अहाँ के नानी के कुछ भेल तऽ हम कथी करू? नानी के दादी के कुछ ककरो कुछो। अरे, सारा संपत्ति तऽ हम अहीं के हाथ में दऽ देने छी ना। बाप रे, कहिया, कतऽ? रो तोरी, कखनी 4 घंटा नहीं भेल। तऽ झूठ बोलै छी अहाँ, हम चिन्हबो नहि करै छी के छी अहाँ आँय? कतऽ से चलि एलियै 5 लाख रुपया हमरा से मांगै लए? तऽ देवान जी काका के हाथ में सब केना सबे पेपर लऽ कऽ भगली गा। कहिया, कोन सबूत है, सबूत? फेर देखू, ओना मजाक नहीं करू, बुझलियै? अहाँ बड़ मजाक ली छी लेकिन। हम मजाक नहि करै छी, बुझलियै? हम अहाँके चिन्हबो नहि करै छी, अहाँ के छियै, बुझलियै? ए, सुनू ने ठसकी, हम अहाँके गोर लगै छी आ एना नहीं करू हमरा। ओना नहि करू ने, हमरा ओते तंग नहि करू से कहि देली। हँ, नहि तऽ हम घर जाके कहि देब। रो तोरी के। आ हमरा से दूर कनि हटि के रहू, छोट मोट आदमी से बात नहि करै छी हम। हमरे संपत्ति लऽ कऽ हमरे धमकी। हम के कते चोट कौआ के संपत्ति हम नहीं लेने छी आय? कोन सबूत है? देखाउ ने सबूत। हम कान लगाब कि दे, एते बड़का धोखाबाज बनब तऽ। एहिमे फाड़ि के मरि जाओ, हमरा कोनो मतलब नहीं है। जाइ छी हम, कानू मरू, कुछो करू, हमरा नहीं सुनू मतलब। ना, ओ दादा, ओ दादा, हमर बाप तऽ हमरा जिंदे गाड़ि देतै। आब कथी करी? हमरा तऽ कुछो फुरेबो नहीं करिए। कहाँ एलै छौड़ा? भैया फोन पर फोन करै छै। यै, यै। आय। कहाँ एलै? कथी भेल? कहाँ एलै बौआ ये? कहाँ नहि आयल ग? नहि। एबो नहि करत। आय? सएह कहलियै, एबो नहि करत आब। कतऽ चल जेतै तू आय? पचगुन्ना करै लए। हे, जेने सेने बजल पचगुना। पापा, मम्मी। कथी भेलो रे? कैले कानै छा? कथी कहियो, धन के धनो गेलो आ नो हाथ के पागो गेलो। आय? हाँ पापा। हे, कथी कहै छै तू? कथी कहै छै, कहने चलियो बिजनेस व्यापार में डोबा करी लगेबै। तऽ कहली ओहिसँ पहिले एगो लड़कियो पटा लै छी, साथ देतै। की कहियो, गला में चूड़ी मारि देलको मैं। कहै के मतलब, कथी कहै ले जाइ छी तू? दिमाग नहि है, कथी कहै से अखन तक नहि बुझलियै? नहि। गेलै, संपत्ति गेलै। आय, संपत्ति गेलै? हाँ। रे, कथी गेली से संपत्ति गेलै? कथी केलकै? बिजनेस में संपत्ति गेलै। बिजनेस में नहीं बाऊ, जे लड़की पटेने रहली ना, से कहल कि अहाँ हमरा पर विश्वास करै छी तऽ अहाँ सारा संपत्ति हमरा नाम कऽ दिअ। हम कऽ देलियै। पानी में चलि गेलियै। एतने एटीएम जे रहत तोर वाला, वो दे देलियै। पूरा पैसो घीच लेली ओहिमे से, जीरो जीरो भऽ गेल बैलेंस। के my गे, मारे के बाहर झगड़ा। नहीं कान माय, नहीं कान बाबू, कनी समझा। कथी जन्मली तू हमर नसीब में? कथी जन्मली आय? कथी हमर नसीब में बता गेल? ए बुद्धि के गोदाम सब, आब केला अथी नाक धुनने छियै हैं? हमरा तऽ दिमागे नहि छलैया। हम तऽ बाबा वाला संपत्ति बुरा देने छलियै आ ई बाप वाला संपत्ति बचा लेलकै। बेटा हुआ तेते हन होशियार। ए बाप, गलती भऽ गेलै रहली, बाजो। आब गलतिये मान कऽ की होतौ? वापस होय वाला संपत्ति? तोरा पर विश्वास केलु से बड़का गलती केलियो। दिमाग तोर सखुआ के छलो की भेलो? अरे, खैर के दिमाग है अखुन तो जे है ने, हमरा दावा है कि हमर बाप दादा के संपत्ति नहीं पुरते। देखी, ऋण रही औते, मंगाबियो ऋण के। हाँ, मंगा दा, नानी बच जेतै केनाहितो कऽ। हमर टेंशन होया। हेलो। कथी? सुन सुन। कतऽ छै बौआ? हाँ, आब कनि हमरा घरे आब जल्दी, जतेक जल्दी भऽ सकै ततेक जल्दी आब बौआ। ला ठीक है, हाँ हाँ, आब अबै, ऋण ही अबै। बौआ के केला हल्ला करै छौ? कोन बौआ? ऋण। ऋण बौआ। धिया पुता एते ऋण लके? ए तब हूँ, चुप ना। ई तोरा कोन साग को मारि दे? हाँ, कल कहू ना। या ऋण ले। अरे, बच्चा की ऋण देते ये हमरा? ई बच्चा है, बेटा भऽ कऽ सब कुछ बुड़ौल के, लेकिन देखियौ ई बेटी भऽ कऽ कते बुधियार है, कते दिमाग के तेज है ई, से देख लियौ। दोसर के बेटी है ना, अहाँके कोन मतलब है ओहिसँ? हे माय। कमाल के बेटी, हमरे बेटी है वो। बौआ हाँ नहीं आब। अंकल। कहलिए कि हमर साउस के जे है ने से बड सीरियस है, बुझल, बड मन खराब है। ताले 5 लाख रुपया लाभ आ ओकरा इलाज करवाबै छी आ हमर वाला संपत्ति जे तोरा नाम पर है से हमरा वापस कर दिह। तऽ ओ काल्हि कऽ दऽ, अभी अकाउंट में हम ट्रांसफर कऽ दै छी। हाँ हाँ, कऽ दह। हाँ, कऽ दै छी। देखली बुद्धि। ओ बाबू, तोरा एकरा जने केना चिन्ह भऽ गेल? केना चिन्हन भऽ गेलै? हाँ। तू कहन छली हमरा सखुआ के दिमाग है, तऽ सखुआ सड़े है ने तऽ खैर घमेबे करे, हमर खैर के दिमाग है। आइए, एकटा बात कहू तऽ ऊ तऽ छोड़ी के दऽ देलकै जमीन लिख के। तऽ ओ ओकरा छौड़ी ने, हमही छियै। ए, अहाँ छियै? हाँ, देखी माय, घुमा फिरा के कभी तऽ हम बुरे ने छियौ, सही सलामत अपना घरे के ओरी पोरी रखने छी अपन संपत्ति। संपत्ति के संभाल के रखने। हाँ। एनिया। कथी बुझी? भाई तो संपत्ति संभाल के रखने रे, धन्यवाद दही एहि बेटी के जे संपत्ति संभाल के ई रखने है। तू तो सबटा बुढ़ो नहीं छै आ हमरा मालूम छलै कि जवानी के मौत में संपत्ति लोग बर्बाद करे, ताहि दुआरे ई बुद्धि हम लगौने छलियै।